हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। एहि वीडियोमे बताबऽ जा रहल छी हम जे साबूदाना खीर दू तरीकासँ हम कोना बनबै छी। तऽ पहिल तरीका, कमसँ कम 2-3 घंटा भीजै लए दऽ देलियै साबूदानाके, ओकर बाद दूधके खौला कऽ ओहिमे कऽ खसा देलियै यऽ। तऽ ई तरीका तऽ लगभग सबके अबैत हैत, ई बहुत पुरान तरीका छी, सबगोटा एना बनबै छी। आओर दोसर तरीका, जखन अपना सब बिसरि जाइ छियै या कखनो से इमरजेंसी भऽ जाइए, किनको फलाहार लेल केओ गेस्ट आबि जाइ छथि, जे तुरन्तमे साबूदाना खीर कोना बनायब से हम बादमे अहाँ सबके बतायब। तऽ देख सकै छियै ई तरीका जखन भऽ गेलैए तऽ एहिमे चीनी दऽ देलियै स्वाद अनुसार। केओ कम मीठ खाइ छी, केओ बेसी खाइ छी, हमरा ओना मीठ पसन्द अछि तऽ हम कनि ईसब मीठगरे खाइ छी। तऽ देख सकै छियै जे बहुत सुन्दर अहाँके बनि गेलैए। आओर ऊपरसँ से कनि एहिमे हम से देबै नारियल भुस्सी, ई हम रखने रहै छी, आ नहियो तऽ सूखा नारियल रखने रहै छी, ओकरा घसि कऽ दऽ देलहुँ, आ नहि तऽ ई भुस्सी अहाँके आसानीसँ बाजारमे भेट जायत। तऽ दऽ देलियै। आओर काजू किशमिश हम हरदम एहि सबमे नहि दै छियै, अपना खाय लए बनेलहुँ तऽ पाबनि तिहारमे देलहुँ, हमरा ओ छुच्छे बड्ड नीक लगैए। तऽ अहाँ सबके अपन अपन विचार, जे मोन हैत तऽ देबै, नहि मोन हैत तऽ नहि देबै। आब देखियौ दोसर तरीका। आब जे धरफड़मे बनबैके रहल या बिसरि गेलियै भीजै लए देनाइ, तऽ कोना बनायब? तऽ सबसँ पहिले लोहिया गरम कऽ लेलियै, ओहिमे 1 चम्मच घी दऽ देलियै यऽ। आ जखन घी अहाँके पूरा से पिघलि गेलैए तकर बाद ओहिमे के जते साबूदाना बनेबै से एकटा कटोरीमे निकालि लेने छियै आओर ओहिमे के दऽ देलियै यऽ। ओकरा धीरे धीरे अहाँके से चदराके लोहियामे अहाँ भुजबै तऽ आँच कनि तेजो रहतै तऽ कोनो बात नहि, बादमे कनि कम कऽ देबै। ओकरा कनि चलबैत रहबै, चलबैत रहबै, ओकरा भुजबै, सबटा अहाँके ई लावा जकाँ से फुटि जायत धीरे धीरे। कनि 5 मिनट 7 मिनट तक अहाँ भुजैत रहबै तऽ सबटा बड़बड़ा कऽ अपने फुटि जाइ छै। देखियौ फुटि गेलै सबटा, बड़बड़ा कऽ एकदम हल्का भऽ जायत, चलेबै तऽ अपने। तऽ जहन सबटा लावा जकाँ भऽ जायत तखन एम्हर दूध उबालि कऽ रखने रहू एगो बर्तनमे, आओर दूध अहाँ ओहिमे दऽ दियौ। तऽ देख सकै छी अहाँ सब जे दूध दऽ देलियै। दूध देलाके बाद फेर लौ पूरा कम कऽ देलियै। पहिले तऽ कनि तेज छलैए भुजै कालमे, फेर ओकरा दूध देलाके बाद कम कऽ देलियै आ फेर धीमी आँचपर एकरा बरका देलियै हन। बस ई सिद्ध भऽ गेलै, तुरन्त ओहिमे चीनी दऽ देलियै यऽ। आ फेर ओहूमे हम से नारियलके भुस्सी देबै ऊपरसँ जखन भऽ जेतै पूरा तखन। तऽ देख सकै छी अहाँ सबके ई रेसिपी केहन लागल, अबै छलै कि नहि अबै छलै, से अहाँ सब जरूर कमेंट करब जे दोसर तरीका अहाँ सबके अबै छलै कि नहि अबै छलै। आओर हमर उद्देश्य ई अछि, जीवनमे हर मोड़ पर दूटा ऑप्शन रहबाक चाही, एकटा कखनो फेल भऽ गेलै तऽ दोसरसँ हम अहाँ से कामयाबीके सीढ़ी चढ़ि सकी। तऽ हमर ई उद्देश्य छलै मेन देखबैके जे हर मोड़ पर दूटा ऑप्शन राखू, एकटा फेल हेतै तऽ दूटा दोसर सफल हेतै। तऽ बस देखियौ, बस एक रत्ती रंगमे अन्तर होइ छै, हल्का सा 19-20 बेसी नहि, लेकिन खायमे बहुत सुन्दर होइ छै। इहो बहुत सुन्दर होइ छै, ओहो बहुत सुन्दर होइ छै। तऽ अहाँ सब बतायब जे अहाँ सबके केहन लागल, किनका किनका अबै छलै सेहो, आओर दूटा ऑप्शन वाला बात केहन लागल से एकटा कमेंट जरूर करब अहाँ सब।